नमस्कार, हम जयप्रकाश साहू अपने सबके स्वागत करै छी एहि छोट छिन वीडियोमे। जेनाकि अपने सबके पता हत, काल्हि मैट्रिकके रिजल्ट एलैए। एहिमे ओ बच्चा चाँद बाबू अंसारी जे गंधद्वारके रहऽवला अछि, आओर काल्हि ओकर रिजल्ट जखन आयल तऽ ओ 418 नम्बर हासिल केलक। आओर हम एकरा शुभकामना दै छियनि जे जीवनमे आगू बढ़ै आओर एनाहिते नीकसँ नीक रिजल्ट अबै अबै लबै। की चाँद बाबू, खुश छियै रिजल्टसँ? बहुत खुश छियै। अच्छा, ई रिजल्ट जे एलै ताहिके पीछे सबसे बेसी योगदान ककर छै? टीचरके। ज्ञान गंगा शिक्षण संस्थानके शिक्षकके। अच्छा, एहिके पीछे अहाँके माता पिताके कते सहयोग रहलै? बहुत सहयोग रहलै। बहुत सहयोग रहलै। बहुत सुन्दर। देखियौ, गार्जियन, शिक्षक सब बच्चाके एकटा सही राह पर लबै लए चाहै छै, सही राह देखबै लए चाहै छै। हमसब एकटा रास्ता देखबै माध्यम छियै आओर बच्चा अपन मेहनतसँ एते नम्बर लबै छै। तैँ ज्ञान गंगा शिक्षण संस्थानके समस्त जते हमर टीमके मेम्बर छथि, हुनको बहुत बहुत धन्यवाद जे बच्चा सबके एते नीक रिजल्टके लेल सहयोग केलनि। आओर हम खुद एहि बातके एक्सेप्ट करै छी जे बच्चाके मेहनत रङ्ग लबै छै। हमसब रास्ता देखबै छियै आ बच्चा 418 अङ्क हासिल केलक आओर बिहार बोर्डमे एकटा अलग पहचान बनलक। गंधद्वार पंचायतमे बहुत कम बच्चाके 400 प्लस एलैए, 5टा 7टा बच्चा छै, जाहिमे एकटा चाँद बाबू अंसारी सेहो अइ। बहुत बहुत धन्यवाद।